नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कऽ रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, आगामी आम चुनावके देखैत देशमे चुनाव प्रचार अपन चरम पर अछि। हर राजनीतिक दल, हर राजनेता अपना अपना स्तरसँ पूर्ण प्रयास कऽ रहल छथि। एहि चुनाव प्रचारके क्रममे नेता आ राजनेता द्वारा देल गेल वक्तव्य पर जँ गौर करी तऽ मिथिलाके एकटा लोकोक्ति याद अबैत अछि जे बाजल मुँह कतहु बरजल जाय। जे मुँह बजने अइ ओ रुकत कोना, ओहिपर लगाम लागत कोना। तऽ एहन एहन बयानवीर नेता सब छथि जे एक दोसर पर आरोप प्रत्यारोपके दौरमे उदंडताक सहारा लैत सेहो देखल जाइत छथि। आओर एहि तरहक बयानवीर एकहि दल नहि, हर दलमे मौजूद छथि। हर दलमे एहन नेता मौजूद छथि जे अपन शब्दबाणसँ विपक्षी नेताके घायल करबाक माद्दा रखैत छथि। संविधानमे देशक हर नागरिकके एकटा अधिकार देल गेल छै। ओना तऽ बहुत रास अधिकार छै, मौलिक अधिकार, जाहिमे एकटा प्रमुख अधिकार छै अभिव्यक्तिक स्वतंत्रता। और ई अभिव्यक्तिक स्वतंत्रताक अधिकार मात्र देशक नागरिके नहि अपितु प्रशासकीय अधिकारी, नेता, राजनेता, मंत्री सबके देल गेल छै। मुदा एहि तरहक अधिकारक दुरुपयोग सेहो कयल जाइत अछि। समाजमे बेसी काल देखल जाइत अछि कि अभिव्यक्तिक स्वतंत्रताक नाम पर लोक किछु बजैत अछि। अभिव्यक्तिक स्वतंत्रताक नाम पर राजनेता सेहो अपन दल, अपन निजी स्वार्थ के रक्षार्थ एहन अनर्गल बयान जारी करैत छथि जे समाजमे द्वेष फैलेबाक कार्य करैत अछि। संविधान द्वारा प्रदत्त एहि तरहक अधिकारक दुरुपयोग निश्चित रूपसँ भारत सन एकटा लोकतांत्रिक देशके लेल हानिकारक सिद्ध भऽ रहल अछि। शालीनता आ अनुशासनके लोकतंत्रक आत्मा कहल जाइत छै। शालीन आ अनुशासित व्यक्ति सहजहि सभक प्रिय बनि जाइत छथि। आ जँ एहि तरहक गुण कोनो नेता वा राजनेताक होय तऽ बुझू एहि क्षेत्रक कल्याण निश्चित अछि। राजनेता आ जनप्रतिनिधिके अपन कार्य एवं अपन अनुशासित व्यक्तित्व, शालीन व्यवहारसँ समाजमे एकटा उच्च मानदंड स्थापित करबाक चाही। मुदा एखुनका नेताक बोलमे सदैव ओल लागल रहैत अछि और राजनेतासँ एहि तरहक आश केनिहार व्यक्ति मूर्ख मानल जाइत छथि। देशक राजनीतिमे नेताके उग्रताक पुरान इतिहास रहल अछि। खास कऽ चुनावके समय नेताक आक्रामक होयब तऽ बुझल जा सकैत अछि, मुदा हद तऽ तहन होइत अछि जहन ओ राजनेता अपन प्रतिद्वंदी पर हावी होयबाक प्रयासमे बेर बेर उदंडताक सहारा लैत देखल जाइत छथि। कएक बेर तऽ नेता जनसभाके सम्बोधित करैत अपशब्दक प्रयोगसँ सेहो परहेज नहि करैत छथि। एहि क्रममे नेताक भाषण नफरती भाषणमे परिवर्तित भऽ जाइत अछि। नेताक अभद्र भाषण आपसी सामाजिक भाईचारा पर आघात होइत अछि। घृणित भाषणके लेल सुप्रीम कोर्ट द्वारा साफ कहल गेल अछि कि सांप्रदायिक सद्भाव बना रखबाक लेल अभद्र भाषाक कोनो स्थान नहि अछि। राज्य सरकार आ केंद्र सरकार मात्र एहि तरहक विवाद पर एफआईआर दर्ज कऽ अपन कर्तव्यक इतिश्री करैत देखल जाइत अछि, जहन कि कोर्टक साफ कहब छलैक कि मात्र एफआईआर दर्ज करब समस्याक समाधान नहि अछि। अभद्र भाषाक समस्याके लेल कार्रवाई अति आवश्यक अछि। घृणित भाषण वा हेट स्पीच, ई मामला कतेक गंभीर अछि ई सबके बुझब आवश्यक अछि। किएक तऽ धीरे धीरे सही मुदा हेट स्पीच आ घृणित भाषण पर आम सहमति बढ़ि रहल अछि, जे एकटा भारत सन लोकतांत्रिक देशके लेल निश्चित रूपसँ अहितकर अछि। पहिनहु कएक बेर न्यायालय द्वारा कहल गेल अछि कि हेट स्पीचके लऽ कऽ कोनो तरहक समझौता नहि भऽ सकैत अछि। जँ राज्य अभद्र भाषाक समस्याके स्वीकार करैत अछि मात्र तखने एकर कोनो समाधान बाहर कयल जा सकैत अछि। संगहि अपन नागरिकके एहन कोनो घृणित अपराधसँ बचेबाक राज्यक प्रथम कर्तव्य छै। नफरती भाषण आब सदनसँ सड़क धरि सुनल जाइत अछि आ चुनावी मैदानमे नेताक निजी जीवनसँ सम्बन्धित विषयके सेहो चुनावी लाभ लेल नून मिरचाइ लगा कऽ प्रचारित कयल जयबाक खतरनाक एकटा परम्परा शुरू भेल अछि। जँ हमसभ अपन राजनेताक चुनावी भाषण पर गौर करी तऽ प्रतीत होइत अछि कि भारतक राजनीतिक इतिहासमे भाषाक एतेक निम्न स्तर आइ धरि कहियो नहि छल। हर चुनावमे राजनेताक भाषण राजनीतिक विमर्शके पतनक नव नव कीर्तिमान रचलक अछि। नेताक बोल आब नेते धरि सीमित नहि रहल। नेताक बोल समाजमे घृणा पसारबाक कार्य करैत अछि तऽ समाजमे दंगा सेहो करबबैत अछि। नेताक बोल पर चक्का जाम होइत अछि, दंगा फसाद होइत अछि। कएक बेर नेताक बोल पर समाजक आपसी भाईचारा सेहो आहत भेल। एहि तरहक बोलके हेट स्पीचक श्रेणीमे राखल जाइत छै, जे एखन देशमे किछु बेसिए प्रचलित अछि। नेता आ प्रभावशाली व्यक्ति अपन हेट स्पीचसँ आन आन वर्ग आ समुदायक धार्मिक भावना सेहो आहत करैत छथि। नस्ल, धर्म, लिंग आदि तरहक कोनो भेदभाव के चलते कोनो समूह विशेष के विरुद्ध पूर्वाग्रह व्यक्त कयनिहार निंदात्मक आ आक्रामक वक्तव्य के हेट स्पीचक श्रेणी मे राखल जाइत छैक। हेट स्पीच सामान्य तौर पर ओहि शब्द के संदर्भित करैत अछि जाहिक उद्देश्य कोनो विशेष समूह के प्रति घृणा पसारब होय। ई एकटा समूह, एकटा समुदाय, धर्म अथवा जाति सेहो भऽ सकैत अछि। एहि तरहक हेट स्पीचसँ कखनो काल क्षेत्रमे हिंसा सेहो होइत अछि। हेट स्पीच के लऽ कऽ अलगसँ कोनो कानूनी व्याख्या मौजूद नहि अछि, अपितु अभिव्यक्तिक स्वतंत्रता के आधार पर किछु कड़ाई करैत एक तरहे हेट स्पीच के परिभाषित कयल गेल छैक। संविधानक अनुच्छेद 19 के मुताबिक अभिव्यक्तिक स्वतंत्रता के अधिकार पर 8 प्रकारक प्रतिबंध अछि। राज्यक सुरक्षा, विदेशी राज्य के संग मैत्री संबंध, लोक व्यवस्था, शालीनता आ नैतिकता, न्यायालयक अवमानना, मानहानि, हिंसा, भड़काऊ भाषण, भारतक अखंडता आ संप्रभुता। एहि सबमे सँ जँ कोनो बिंदु के अंतर्गत कोनो वक्तव्य आ लेख आपत्तिजनक पाओल जाइत अछि तऽ ओहि के विरुद्ध सुनवाई आ कार्रवाई के प्रावधान छैक। बंधुगण, 2024 लोकसभा चुनाव ओना तऽ हर दल लेल महत्वपूर्ण छैक। भाजपा होय वा कांग्रेस होय, इंडिया गठबंधन होय वा एनडीए, हर राजनीतिक दल अपना अपना स्तरसँ प्रयास कऽ रहल अछि। मुदा ई चुनाव देशक नागरिक लेल सेहो ओतबे महत्वपूर्ण छैक, किएक तऽ लोकसभाक चुनाव हर 5 वर्ष पर अबैत अछि। लोकतंत्रमे चुनावके महापर्वके संज्ञा देल गेल अछि। लोकतंत्रक महाकुंभ एहि आम चुनावके कहल जाइत अछि। एहि चुनावमे हमरा सब अपन मतक प्रयोग करैत, मताधिकारक प्रयोग करैत अपन क्षेत्रके लेल, अपन क्षेत्रक उज्ज्वल भविष्यके लेल एकटा राजनेता, एकटा जनप्रतिनिधिके चुनैत छी। निश्चित रूपसँ ओ राजनेता, ओ जनप्रतिनिधि हमरा सभक उम्मीद पर, हमरा सभक आस पर टिक सकथि, खरा उतरथि, एहन नेताक चुनाव आवश्यक अछि। तैँ चुनावसँ पूर्व कोनो नेतामे ओकर जाति वा धर्म नहि देखि ओकर शालीन व्यवहार, ओकर अनुशासन और ओहि नेताक कार्य करबाक तौर तरीका पर गौर कयल जाय। ओ नेता कतेक योग्य अछि, कतेक शिक्षित अछि, एहि सब पर ध्यान दैत जँ हमसब मताधिकारक प्रयोग करी तऽ निश्चित रूपसँ अपन क्षेत्रके संग संग देशक विकासमे एकटा अहम योगदान दऽ सकैत छी। अपन प्रदेश अथवा बिहार प्रदेश जाति आधारित राजनीतिके लेल देश भरिमे प्रसिद्ध अछि, किएक तऽ जातीय गणना, जातीय जनगणना सेहो बिहारेमे भेल। देशक पहिल राज्य बिहार भेल जे जाति गणना कयलक आ जाति जनगणनाक रिपोर्ट सरकार द्वारा सार्वजनिक सेहो कयल गेल। ओना तऽ जातीय जनगणना राजस्थान एवं कर्नाटकमे सेहो कयल गेल छल, मुदा राजस्थान आ कर्नाटकक आंकड़ा सार्वजनिक नहि कयल गेलै। मुदा बिहार ओ प्रदेश बनल जे जातीय जनगणना करा देश के सामने ओकर पूरा आंकड़ा प्रस्तुत करबामे सफल सिद्ध भेल। एहि क्षेत्रमे जाति आधारित राजनीति सब दिन हावी रहलै। तऽ एहि चुनावमे जँ हमरा सब अपना क्षेत्रके लेल जनप्रतिनिधि चुनयसँ पहिने ओहि जनप्रतिनिधिमे, ओहि लोकमे, ओहि उम्मीदवारमे हमसब जाति धर्म नहि देखी, ओकर शिक्षा, ओकर कार्यकुशलता, ओकर ईमानदारी देखी तऽ हमरा सब लोकतंत्रके मजबूत करबामे सहायक कड़ी सिद्ध भऽ सकैत छी। बंधुगण, आइके लेल बस एतबे। अगिला एपिसोडमे कोनो आन महत्वपूर्ण विषयके एकटा विश्लेषणात्मक रिपोर्ट लऽ कऽ अपने सभक समक्ष उपस्थित होयबाक प्रयास अवश्य करब। ताहि आशाक संग जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद।